बालेन के पी ओली से नहीं, नेपाल के कोनो क्षेत्र से लड़ते तो जीतके के संभावना विशेष। मूल स्थान पर घंटी रहते देश के नंबर 1 पार्टी, सेकेंड में कांग्रेस। नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। आइ हम सब बातचीत करब, अखन देखल जाय तऽ चुनावक सरगर्मी अछि, ओहूमे शिवरात्रि जे मिथिलाञ्चलमे बड़ा धूमधामके साथ जे छै से ई शिवरात्रि पर्व मनाओल जाइत अछि। आ शिवरात्रिके एहि बेरमे केहन साइत रहल अछि, कोन प्रकारसँ शिवरात्रिके पर्व कयल जाय, तऽ शिवरात्रिके जे हमसब विधि विधानके बारेमे सेहो बुझऽके प्रयास करब, आओर जे ज्योतिष आचार्यके हिसाबसँ कोन प्रकार जे चुनावके अवलोकन कऽ रहल छथिन, कोन हिसाबसँ देख रहल छथिन, किएक तऽ जे बहुत एहन ज्योतिषाचार्य छथिन जे कहै छथिन चुनाव हेबेटा नहि करथिन, राज तिलक हेतै, एहन प्रसङ्ग सब अखन उठि रहल छै, तऽ ओसब कोना देख रहल छथिन आ अखन चुनावके समयमे जे हुनकर ज्योतिष अंक गणित की कहै छथिन। तऽ हमरा सबके बीचमे रहल अछि अतिथिके रूपमे ज्योतिष आचार्य अमित कुमार झा। हुनका हमसब पहिले स्वागत करबनि, तब विशेष बातचीत करऽके प्रयास करब। अपनेके स्वागत छै पंडीजी। जी धन्यवाद। अखन ई चुनावके माहौल सेहो छै, अपने सब कोन प्रकारसँ जे छै से आइके देख रहल छियै ज्योतिषके हिसाबसँ? देखियौ, ज्योतिषीय गणना जे छै से ई बृहद से बृहद, सूक्ष्म से अति सूक्ष्म गणना कऽ कऽ देखल जा सकै छै भविष्य। परन्तु हमरा सबके जे पंचांग, मिथिला देशीय पंचांग बनै छै, पंचांगके आधार पर जे ग्रह गोचरके मंत्रिमंडल इत्यादि रहै छै, जेना एहि वर्षक अध्यक्ष बुध छथिन, प्रधानमंत्री जे छथिन से शनि छथिन, गृह मंत्री किनका हाथमे छै तऽ शुक्रके हाथमे छै, मेघ मंत्री, सिंचाई मंत्री, अन्य जन। ई हमर सबके वर्षक फलमे ग्रह जे 9टा छै, 7टा प्रमुख ग्रह, 2टा छाया ग्रह छै, तऽ ओहि 7 ग्रह मध्येमे से ई मंत्रालयके पद अधिग्रहण करै छथिन आओर देश मतलब वर्षक कार्यभार सम्हारै छथिन। तऽ एहिसँ पूर्व जे भाद्र मासमे ग्रहण आयल रहै तऽ ओहि विषयमे भी हम अपना फेसबुक पेजसँ अन्य न्यूजके माध्यमसँ कहने रही कि सरकारमे उथल पुथल लायत, आतंक राजनीति उथल पुथल सेहो हैत, आन्दोलन हैत, अन्य जन विशेष उपद्रव हैत, सरकार परिवर्तन भऽ जायत। रक्त रंजित अवस्थामे ई ग्रहण जे से लागत। किया तऽ जब कभी भी 3 घंटा से ऊपर के जे ग्रहण भेलैए ओ देशके लेल अकारक भी अकारक ही अयलै। अहाँ ओना हमरा सबके सक्रिय ज्योतिषी गणनाके रूपमे 2058 सालसँ पंचांगके भी देख रहल छी आओर देशके देशकाल परिस्थिति स्थितिके भी देख रहल छी। तऽ एहि अवस्थामे पुनः फाल्गुन शुक्ल पूर्णिमा तिथि, फाल्गुन शुक्ल पक्ष पूर्णिमा तिथि के पुनः 3 घंटा के बराबर चंद्र ग्रहण लागि रहल छै और चंद्र ग्रहण सिंह राशि के लेल अति अकारक देखल जा रहल छै। तऽ सूर्य की छै? सूर्य तेज छै। सूर्य के अवस्था की छै? तऽ सूर्य ऊर्जा छै और ओहि पर ग्रहण छै तऽ ओकर ऊर्जे समाप्त कर देतै तऽ फेर चुनाव रहके कंडीशन नहि रहि जेतै। मतलब अपने कहि रहल छी कि जे चुनाव हेबेटा नहि करतै। चुनाव अपने सबके चैत्र तक चुनाव होबऽ के अवस्था गणितीय अवस्था देख कऽ, ग्रहण के अवस्था देख कऽ, जेना फाल्गुन मास में अपने के 5टा सोमवार और 5टा मंगलवार दुनू पड़ै छै। मंगलवार जे छै से प्राकृतिक आपदा के कारक छै, जेना नया कोनो महामारी, हैजा इत्यादि बीमारी के हेतै, भूकंप एतै, भूस्खलन हेतै, प्राकृतिक आपदा से होवला जे वस्तु छै, तूफाने एतै, तऽ एहन सन अवस्थामे चुनाव सक्रिय नहि देखा पड़ि रहल छै। मतलब अखन तक अपने के जे ज्योतिष जे अंक गणित छै ओहि अनुसारसँ ई चुनाव अखन होबऽ वाला संभावना में नहि छै। एहि लागि नहि छै कि पंचांग के जे कयल गेल गणित छै और पंचांग द्वारा, ओना हम विद्यापति पंचांग के सहयोग भी करै छी, हमर सहयोग भी ओहिमे रहैए और हमर आदरणीय परम गुरुदेव श्री देवकी नंदन झा जी पंचांग के लिखी छथि, विद्यापति पंचांग। तऽ ओहि पंचांग के जे कयल गेल गणित छै, ताहि गणित के आधार पर जे फल छै से हम अहाँके बीचमे रखब। कोना एहि चीजके मानतै? किएक तऽ अखन देखल जाय तऽ हरेक जे अखन ज्योतिषाचार्य सब छथिन ओ सब हरेक रङ्गके बात कहि दै छथिन, अथवा पाबनि होथुन अथवा आओर अन्य चीजमे फरक फरक बात कहि दै छै। तऽ आइ काल्हि तऽ इहो विश्वास केनाइ एकटा देखियौ, ज्योतिषाचार्य के ही अन्तर्गत सारा विषय नहि पड़ै छै। एकटा पंचांग बनाबऽके लेल गणित करऽ लेल ज्योतिषीके अवस्था छै, ज्योतिषीके आवश्यकता छै, आओर व्रतके निर्णय करऽके लेल धर्मशास्त्रके आवश्यकता छै, ओहिमे न्यायिक बात करऽके लेल न्यायशास्त्रके आवश्यकता छै, ओहिमे लिखऽवला शब्दके शुद्धि अशुद्धिके लागि व्याकरणाचार्यके आवश्यकता छै। आब किछु आचार्य लोकनि जे छै से आओर हुनको सबके जिम्मेवारी जे छै से अपने ज्योतिषीय जी लऽ कऽ कहि देलखिन तऽ भऽ गेलै, से परम्परा कायम भऽ गेल छै। हालांकि जे धर्मशास्त्रके निर्णयके बात करै छी ओ धर्मशास्त्रके विद्वान, वेद पढ़ऽवला विद्वान, ओ हुनका माथत नहि पड़ै छै, ओहिके बारेमे विशेष अध्ययन हुनका छै। जेना अखन ई ज्योतिषके हिसाबसँ अखनके जे राजनीतिक जे अवस्था छै ओहिके कोन ग्रह नक्षत्रसँ अखन देख रहल छी विशेष कऽ कऽ? हँ, ज्योतिषके जे अवस्थाके जे ग्रह गणना छै, आ फाल्गुन मास छै, ठीक छै, फाल्गुन मास कुंभ मासके कुंभ राशिके संक्रांतिमे पड़ै छै। कुंभ भऽ गेलै शनि, और शनि के संक्रांति में चंद्र ग्रहण लागि रहल छै पूर्णिमा के दिन, तऽ चंद्र ग्रहण लगै छै, शनि और चंद्र के नैसर्गिक शत्रुता छै। आब शत्रु के स्थिति में नीमन चीज के कामना, नीक चीज के कामना तऽ नहि कऽ सकै छी। एहि अवस्था में चुनाव ठीक निर्णय नहि दऽ पाते। अखन एते सब चीज भऽ चुकल छै, वोट मांगऽके लेल जाइ छथिन मतदाता सब, हरेक किछुसँ नहि बुझा रहल यऽ जे मतलब एहन चुनाव हेबे टा नहि करतै, से तऽ बुझाए नहि रहल छै कोनो हिसाबसँ। तऽ ग्रह गोचर के जे अवस्था छै से सामान्य अवस्था थोड़ी ने होइ छै जे लोकके पूर्व से बुझल रहै छै या लोक ग्रह अचानक हेतै। हँ, लोक ग्रह देखा कऽ जे छै से तैयारी कयने रहै छै जे विश्वास छै। ई ग्रह दशा के मतलब छै राजा देख जे जीवन में अचानक भऽ जाइ छै। जेना एहिसँ पूर्व भाद्र मासमे जे ग्रहण लागल रहै, अचानक क्रांति एलै आओर 24 घंटामे सरकार बदलि कऽ रक्त रंजित भऽ कऽ गवर्नमेंट जे छै से मानि लिअ बहुमतके सरकार प्राइम मिनिस्टर रहै, ओ जाके जे छै से ओकरा उखाड़ि कऽ फेंक देलकै। आ ई ग्रहण जे लगतै तऽ अखन जे कार्की प्रधानमंत्री छथिन हुनका लेल ई विशेष आकारक रहतै। हमरा लगैए शायद ग्रहण उपरांत ई प्रधानमंत्री रहियो नहि जेथिन। अगर यदि जे ई बात अगर असफल भेलै, अपनेके जे कहब छै ओ अगर असफल भेलै तऽ काल्हिके डेटमे अपने पर प्रश्न भी उठि सकै छै। हँ, प्रश्न उठतै। गणित हमर जे कहै छै, ज्योतिषीय गणितमे जे हमरा यथा योग्य ज्ञान अइ, सम्पूर्ण वेद सम्पूर्ण उपनिषदके तऽ ज्ञानी नहि छी, चमत्कारी पुरुष भी नहि छी, लेकिन हम जे विद्या पढ़ने छी, हम जे पढ़ै छी पढ़ने छी, जे ओकर गणित छै, जे ओकर आधार छै, ई परिवर्तन कहै छै और ई परिवर्तन लेतै, अस्थायित्व सरकार देतै, लेकिन चैत्र के बाद देतै। ई सब व्यवस्था चैत्र के बाद उत्तम बतबै छै, ओहिसँ पूर्व न्यून बतबै छै। अगर चुनाव अगर समय में भऽ जेतै तऽ अहाँ सब ई चीज बुझबै कि कखनो ज्योतिष के सेहो बात मतलब अंकगणित गलत भऽ सकै छै, असफल भऽ सकै छै? गणित असफल नहि होइ छै, फलादेशकर्ता असफल भऽ सकैए। गणित तऽ ठीके रहतै, मानि लिअ हम हम अपना स्वीकार करबै, हँ, तऽ हम गलत भऽ सकै छी, ज्योतिषीय गलत भऽ जेतै तेहन बात नहि छै। ई हमर ज्ञान एहिमे अहाँके ज्ञान गलत भऽ सकै छै, ई चीज अहाँ ई चीज अपना स्वीकार करबै। किएक तऽ एहिमे जेनाकि एहिसँ पहिनहु संतोष पंडीजी कहने छलखिन आ जे राजा एतै, राज तिलक हेतै, लेकिन ओहन सम्भावना तऽ नहि देखऽमे आबि रहल छै। कते राजाके चांस देख रहल छै? आबऽ कहने रहैत व्यक्तिगत रूप कहने रहे कि केना राजा के कतेक आबऽ के संभावना छै, ओ हम बीजी ऑनलाइन न्यूज के मार्फत से हम रखने छी, हम भादो महीना में भी राखि देने छी। राजा के आबऽ के जब जाहि समय में 2058 साल में राजतंत्र के जे हत्या भेलै, ओहि समय में भी 3 घंटा के ग्रहण रहे। ग्रहण जब कभी भी 3 घंटा से ऊपर लगलै, एकर इतिहास होइ छै। पूर्व के जे 100 वर्षीय पंचांग छै, ओहि पंचांग में जब जब 3 घंटा से ऊपर लगलै तो एहि राज पर ग्रहण योग लगलै, संकट के योग लगलै। जहिया जहिया ग्रहण अगर 3 घंटा से ऊपर के लगलै ओहि राज्य के ऊपर संकट योग, हाँ, संकट रहलै। ऐसे पूर्व अपने सुनने हैबे कि कोनो मुगल काल में ककरो राजा के केओ हत्या कर देलकै, ओकर राज छीन लेलकै, अन्य जन उपद्रव भेलैए, लड़ाइ भेलैए, ई इहे समय छै। ग्रहण अबै छै तऽ देश पर अचानक उपद्रव भऽ जाइ छै, देश रक्त रंजित होइ छै। रक्त रंजित के विशेष अवस्था तऽ नहि देखबै छी अखन नेपालमे, लेकिन थोड़ बहुत फेर रक्त रंजित हेतै। फेर सँ मतलब ओहि समयमे 76 मरल रहै, एहि बेर फेर किछु 50 तक मरतै। से अपने सब मतलब अपने आकलन। हाँ, ई हमर अपन गणित के गणित के आधार पर हम जे बुझै छी से फलादेश कहलहुँ। एहि लागी कि फलादेश के जे पुस्तक हमरा सबके पढ़ाई होइ छै तऽ एक ऋषि के मत दोसर ऋषि के मत से नहि मिलै छै। फलादेश के जे आधार छै, सब ऋषि के मत भिन्नता रहै छै। तऽ ताहि दुआरे हम जे एखन कहि रहल छी, हमर व्यक्तिगत फलादेश के आधार अइ, जे हम अपना गुरुजी के साथ प्रैक्टिस कऽ कऽ सिखने छी, जे पुस्तकमे जे अध्ययन कऽ कऽ बुझने छी, ताहि आधार पर हम कहै छी कि ई ग्रहण राष्ट्रके लेल फेर आकारक अइ। भऽ सकैए तऽ कोनो विशिष्ट पदक नेताके भी वियोग भऽ सकैए, सम्भव वियोग सम्भव भऽ सकैए। मतलब कोनो एहन मतलब नेता छै जे हुनको पर मतलब किछु खराब संकेत छै? संकेत नहि, मृत्युए भऽ सकै छै, वियोगे भऽ सकै छै, से बात कहलहुँ हँ। देशके एकटा नेताके भी वियोग भऽ सकै छै। एतऽ तक अपने अथी केने छै। ई छै केना बुझाइए, राजा हेतै? वास्तवमे राज तिलक हेतै? हाँ, ई डबल ग्रहण के संयोग छै तऽ राज तिलक के प्रबल संभावना बना रहल छै ई योग। केना के कोना अहाँ देख रहल छी राजा आबऽके लेल? राजा तऽ आबऽके लेल नहि चाहि रहल छै जे आदमी राजा आबे, राजतंत्र आबे, लोकतंत्र आदमी चाहि रहल छै, तऽ कोना राजा आबि जेतै? कतहु नहि देख रहल छै, सम्भावने नहि छै राजा आबऽके। हाँ, राजा आबक शनि के जे अवस्था रहलैए प्रधानमंत्री के रूप में, तऽ शनि की केलखिन हँ? शनि भ्रष्टाचार के विरुद्ध आवाज उठेलखिन हँ, गलत नेतृत्व के विरुद्ध में शनि एहि वर्ष में आवाज उठेलखिन हँ। क्रांति भेलैए, परिवर्तन भेलैए, और फेर गलत नेतृत्व के लेल अगर लोक कहि रहल छै तऽ फेर शनि ओहिठाम विरोध करथिन। शनि के जे प्रधानमंत्री के जे अवस्था छनि, हम सूक्ष्म गणना पर बात नहि करै छी, पंचांग के एकटा विशिष्ट गणना जे छै वर्ष भर के, ताहि गणना के आधार पर बात करै छी। अचानक समयो नहि भेट पायल, ताहिके लेल हम ओतेक सूक्ष्म गणना नहि केलहुँ हँ, लेकिन पंचांग में कयल गेल गणना के जे आधार छै ओहि आधार पर हम अहाँके कहि रहल छी कि ग्रहक जे मंत्रिमंडल के विस्तार छै पंचांग में वर्ष फल के, ओ वर्ष फल के जे अवस्था प्रधानमंत्री, गृह मंत्री और अध्यक्ष के जे अवस्था छै ओ शनि के सपोर्ट में छै। कैलाकि तऽ बुध, शुक्र और शनि तीनू आपस में नैसर्गिक मित्र छै और कुंडली के अनुसार से फाल्गुन मास के कुंडली के अनुसार से तत्कालिक मित्रता में भी छै, तऽ ठोस रूप से आवाज उठतै और एहि चुनाव के जे छै से रोकि देतै, बंद कऽ देतै, या प्राकृतिक आपदा से होय या क्रांति कऽ के होय, जेना होय चुनाव नहि हेतै। एहिमे प्राकृतिक आपदा के रोल महत्वपूर्ण रहत। पंडित जी, अहाँ जे तरीकासँ अखन पूर्ण रूपसँ कॉन्फिडेंसमे अपने कहि रहल छियै, काल्हि ई चीज अहाँ जनै छी जे एकटा ज्योतिष पर कही, एकटा पंडित जी पर कही, अखन बहुत ज्यादा मतलब धर्मशास्त्र मतलब के लोक मानै छै, बहुत ज्यादा विश्वास करै छै हरेक छोट छोट चीजमे। अखन आदमी सब अपने सब सङ्गे हाथ देखा कऽ होइ अथवा ओना दिन तका कऽ होइ, हरेक मतलब पूजा पाठ करै छथिन। अगर काल्हि अगर अपनेके ई बात अगर झूठ भऽ जाए, अगर यदि ई चुनाव हेतै, अगर तेहन प्रकारके कोनो अगर विध्वंस नहि भेलै, कोनो एहन हानि नुकसानी नहि हेतै, तऽ काल्हि तऽ मतलब कि एकटा ज्योतिषाचार्यसँ आदमी सबके, जे एकटा पंडीजीसँ एकटा आदमीके विश्वास जे छै से टूटि जेतै। विश्वास गणित के आइके प्रभाव अहूँ पर पड़तै। सुनल जाउ, एकटा साइंटिस्ट नासामे बड़का बड़का साइंटिस्ट गणना कऽ कऽ कहै छै कि आइ चंद्र ग्रहण लगतै। ओ हमरा सबके पंडित समाज, ज्योतिषी समाज 11 टका पंडीजी के दियौ आ ओ नासा वाला भविष्यवाणी पंडीजी पंचांग कऽ कहि दै छथिन। तऽ पंडित के गणित पर कखनो प्रभाव नहि पड़तै, ज्योतिषीय गणित पर कखनो प्रभाव नहि पड़तै। फलादेश करऽ के जे मूल बात होइ छै, अपने के जानकारी नहि अइ, हम बारिश कहिया हेतै से दिन तक कहने छियै। बारिश के श्रावण महीना में 16-17 गते बारिश हैबे टा करते, उ हम बीजी न्यूज ऑनलाइन माध्यम के द्वारा कहलिए और 16-17 गते के बारिश भेलै। ग्रहण के फल कहलिए तऽ कहलिए ई सरकार परिवर्तन कर देतै, राजनीतिक अंतर्द्वंद हेतै, गवर्नमेंट परिवर्तन हेतै, भेलै। जी। आब हम कहली से नहि, गणित कहलकै तऽ भेलै। तऽ जे गणित के आधार पर एतेक फलादेश भेटलैए, ओहि गणित के लागि एगो चुनाव छोट छिन बात के लागि हम कहबै जे ओ फलादेश गलत भऽ जेतै, तेहन अपेक्षा नहि छै। फलादेश गलत नहि हेतै, कैलाकि तऽ ब्राह्मण जातिए नहि छै। ब्राह्मण के वेद ज्ञान भेला के कारण ही भगवान मानल गेलैए, ब्राह्मण भगवान के रूप में मानल गेलैए। और हिंदू राष्ट्र के बात उठि रहल छै। हिंदू राष्ट्र कंप्लीट हैत 2084 तक में, 2084 के अथी तक में पूर्ण कंप्लीट। आधार कहाँ देख रहल छी? जी, आधार छै, आधार शनि के जे अवस्था छै, वर्ष फलमे जे छै, ओ धर्मके प्रति, धर्मके स्थापना हेतै, धर्मके प्रति सौम्य रहथिन आओर धर्मके लेल शुभकारी भी बतायल गेल छै। तऽ ई हिन्दू राष्ट्रके कन्फर्म कऽ के जेतै। नेपाल 2084 अन्त तक हिन्दू राष्ट्र भऽ जेतै, ई कन्फर्म भऽ जाउ। अखन बहुत आदमी सोचै छै कि के जीतै के हारतै, एहन प्रकारके बात अखन उठि रहल छै। ई ज्योतिषाचार्य कहि सकै छथिन जे के जीत सकैए के हारि सकैए? किनका अहाँ देख रहल छी? नहि, के जीततै के हारतै तेकरा लागि तऽ ठोस आधार हुनकर होबऽ पड़लै। मानि लिअ हम एकटा एग्जाम्पलके तौर पर दै छी, एहि महोत्तरी, ई कथी कहै छै, धौनसा 3 नम्बर क्षेत्रके 3टा उम्मीदवार लिअ, कांग्रेस, एमाले आओर घंटी छाप। हम किनको कुंडली देखबै तऽ राजयोग कहबै। राजयोग तऽ तीनूके छै, एहि लागि कि राजकीय नेतृत्वके लेल कऽ रहल छै, तऽ तीनूके राजयोग छै, तहने तऽ राजकीय नेतृत्वके लेल टिकट मिलल छै, लड़ल छै, राजनीतिक अप्रोच भी छै, संगठनके सपोर्ट भी छै। लेकिन ओहिमे से केकर राजयोग प्रबल छै ई बुझबै तहने ने कहबै कि कोन कैंडिडेट जीतलै। राजयोग तऽ तीनूके छै, लेकिन केकर राजयोग प्रबल छै ई जब तक नहि बुझबै तब तक ठोस जानकारी हम केना देबै? अखन जेनाकि सबसँ विशेष चर्चामे एहि प्रधानमंत्रीके लेल 2 आदमीके विशेष चर्चित छथिन। एकटा जे पूर्व प्रधानमंत्री के पी ओली, अखन बालेन जे अखन चुनाव लड़ऽ जा रहल छथिन, हुनका दुनू गोटामे बड़ा टसन छै कि आ ओहिके एकदम आम जनता बड़ा नजदीकसँ निहारैके प्रयास कऽ रहल छै। ई दूटामे अहाँके अंक गणित की कहि रहल छै? देखियौ, के पी ओली के भी कुंडली देखने छी हम। बालन के टिप्पण के बारे में हुनकर ज्योतिषी जे कर्क लग्न छनि, कर्क लग्न में बृहस्पति के महादशा चलै छै, गोचरसँ चंद्र मंगल के युति भी छै। तऽ ई सब सुनलाके, ई सब सुनलाके बाद, सुनल के आधार पर तऽ ई जे छै से बृहस्पति के जे दशा कर्क लग्न वाला के उत्तम स्थिति बतबै छै, आओर कुंडली में भी राजयोग छै आओर प्रबल राजयोग के बालेन के, हाँ, प्रबल राजयोग के भी योग छै। तऽ ताहि दुआरे बालेन के पी ओली से नहि, नेपाल के कोनो क्षेत्रसँ लड़तै तऽ जीतऽके सम्भावना विशेष छै, देख रहल छै। आन दिन तऽ ओना ग्रह लोक देखाबऽ एबेटा करै छै विशेष कऽ कऽ, लेकिन अखन एहि चुनावक जे माहौल छै एहिमे कतेक अखन अपने सब सङ्गे अखन जाइ छथिन उम्मीदवार सब ग्रह गोचर देखाबक लेल? आब ई जे छै से उम्मीदवार के और पंडित के जे छै से सेक्रेसी छै कि, लेकिन छै, जाइ छै। हाँ, पंडित अपना अपना यथास्थिति से। आब एकरा ग्रह गणना नहि कहियौ, खास तौरसँ ज्योतिषसँ पंडितसँ जो कोइ भी भेटी छै तऽ पहिले कहलहुँ ब्राह्मण कोनो जाति नहि छै, ब्राह्मण वेद जनै छथि, वेदके अभ्यासी होइ छथि, ताहि दुआरे भगवान छथि कलयुगके। आओर लोक आशीर्वाद चरित्रवान, आचरणवान, है ना, गुणवान, विद्वान अगर ब्राह्मण भेट जाय तऽ हुनका से आशीर्वादो जे छै से ग्रह गोचरके मात दऽ दै छै। राशि के अनुसार से अपने मतलब बुझि सकै छी। जेना अखन एक मिनटके लेल एकटा उदाहरणके लेल, जेनाकि अखन धनुषा क्षेत्र नंबर 3 में एकदम त्रिपक्षीय जे छै से अखन टकराव चलि रहल छै। जेना अखन अखन एकटा जे चर्चित अखन जे पार्टी कही नया लहर जे अखन पूरे मतलब उम्मीदवारों से विशेष अखन जे छापके लोक चिन्है छै, घंटी छाप भऽ गेलै, मनीष झा, ओहिके बाद जे नेपाली कांग्रेसके नेता विमलेन्द्र निधि आओर जूली महतो नेकपा एमालेसँ छथि आ जनता समाजवादी पार्टीसँ परमेश्वर शाह छथिन, हिनका सबमे की देख रहल छी? हिनका ई चारिटाके अपने जे ज्योतिषाचार्यके अंक गणितसँ किनका देख रहल छी एहि बेरमे? हम एहि मैटर पर अपनेके कोई जानकारी नहि दऽ पायब। हम एकर बृहत जानकारी की देब कि ई जे ग्रह के अवस्था छै, जे भ्रष्टाचार विरुद्ध के आंदोलन शनिदेव एहि वर्ष में लऽ कऽ आयल छथिन, जे शुक्र गृह मंत्री भऽ कऽ जे शनिके सपोर्ट करै छथिन, बुध राजा भऽ कऽ जे एहि वर्षमे शनिके सपोर्ट करै छथिन, तऽ नया परिवर्तन एतै। मूल स्थान पर घंटी रहतै देशके नंबर 1 पार्टी, सेकेंडमे कांग्रेस रहतै। लेकिन ई मतलब ई धनुषा क्षेत्र नंबर के हम अपने के पूछे के प्रयास केलहुँ। धनुषा के नहीं कहब, ओवरऑल मध्य प्रदेश में 10 से 15 के बीच में घंटी के अवस्था रहते, 10टा से ऊपरे सीट जीतते जे अपने कहि रहल छी जी। जेनाकि चुनाव जितबाक लेल भाग्य मतलब पैघ होइ छै कि जनताके मतलब विश्वास, की अपने बुझै छी एहिमे? देखियौ, सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, कलयुगमे सब धारा जे छै से समाप्त भऽ जाइ छै। धार्मिक धारा जे होइ छै, राजनीति करऽके लेल जे वृत्ति होइ छै, राजनीति के करे तऽ जकरा ज्ञान होइ, जे अपना कलमसँ किछु लिखऽके सामर्थ्य रखैत होइ, जिनकामे परोपकारके भाव होइ। एहिठाम जे छै से लोक विभिन्न क्रियाकलाप कऽ कऽ अबै छै। केओ ठेकेदार भऽ कऽ राजनीति करै छै, केओ राजनीतिमे लागि कऽ राजनीति करै छै, केओ डॉक्टर भऽ कऽ राजनीति करै छै, केओ समाजसेवी भी छै, अन्य बिजनेस करै छै, बिजनेसमे बढ़ोतरी भऽ गेलै, पाइ अयलै, अपन राजनीति करै छै पाइ छीट कऽ। एहिठाम जे राजनीतिके जे सही माहौल छै ने, जे मतदान करऽके, ई मतदान नहि भऽ रहल छै। एहिठाम जे छै से लोक भ्रमित, भ्रमके सृजना कऽ कऽ लोकके जे छै से 20 बरसमे की केलकैए, ठग फुसला झूठ साँचके राजनीतिके अवस्था छै। ई सुधरतै आबऽवला जे आब एहिसँ जे आबैवला 10 बरसके बाद नेपालमे जे सरकार बनतै ओ स्थिर सरकार बनतै। से अपने हाँ, अखन देख रहल छी। एकदम। और ई चैत्र के बाद भी जे सरकार बनतै ओहो सरकार स्थिर गवर्नमेंट चलेतै। मतलब चैत के बादे अपने देख रहल छी कि सरकार बनतै, चैत से पहिने अहाँ नहि देख रहल छी। मतलब ई चुनाव के मतलब साफे मतलब अथी में नहीं छी। हाँ, अपने के एहि चुनाव मैटर पर तऽ हेतै। हम कॉन्फिडेंट। ई तऽ अपने के कनिक सुनऽ में लागि सकैए जे पंडित जी एना हाँ, कियाक तऽ केना पूरे चुनावक confident, रंग में लागि आत्मविश्वास चुकल से छै। केना बजै पूरे छथिन। एखन नेपाल चुनाव के तैयारी में छै। हरेक चीज सब जे सुरक्षाकर्मी खटि चुकल छै, पेटी बाकस तैयार भऽ चुकल छै। ई कनि आश्चर्य के बात छै ई, लेकिन ग्रह गणना के जे कहलहुँ ने अवस्था, वर्षक ग्रह के जे स्थिति कहलहुँ, हम सूक्ष्म गणना के बात नहि करै छी, हमरा पास ओते टाइम नहि भेटल छल, लेकिन वार्षिक फल के रूप में जे ग्रहक अवस्था छै, और फाल्गुन मास में जे सोमवार मंगलवार 5-5 टा पड़ि रहल छै, सोमवार तऽ हालांकि नीको छै, मंगलवार तऽ कनिको नीक नहि छै जे 5 टा पड़ि रहल छै। डायरेक्ट प्राकृतिक प्रभाव जे छै से देश पर लेतै, और देश के उत्तर दक्षिण भाग में भूकंप इत्यादि के सृजना हेतै। पड़ोस देश में आतंकी हमला के बहुत प्रकोप रहतै, कुछ देश युद्ध में फंसल रहतै ओहि टाइम में। फाल्गुन जे बीतत अपने के गते से, तऽ ओहि समय में जे छै से कुछ देश युद्ध में इन्वॉल्व भऽ गेल रहतै। ताहि दुआरे विदेश के पड़ोस के स्थिति, एशिया के कहू या विश्व के कहू, स्थिति युद्ध के अवस्था में फंसल रहतै। ताहि अवस्था में नेपाल में प्राकृतिक आपदा रहतै, भूकंप रहतै, महामारी के प्रकोप आबि गेल रहतै, विभिन्न उपद्रव रहतै। तऽ एहि उपद्रवमे गवर्नमेंट चुनाव नहि करा पेतै, हम एहि आधार पर कहलहुँ हँ। इएह ई आत्मविश्वास अगर अपनेके लगैए तऽ एकरा आश्चर्य बुझब, किया तऽ ई विद्ये आश्चर्यके छै। अखन तक मानि ली तऽ हम चुनावके बारेमे कहलहुँ हँ, श्रावण 16 और 17 गते बारिश हेबे करतै, ई तऽ फेसबुक पर अहिना कॉन्फिडेंटली हम कहि देने रही। और श्रावण 16-17 गते बारिश भेल छै, एखनो हमरा न्यूज पर हेतै, ओ एकटा न्यूज बनाके पत्रकार रखने रहथिन, गुड्डू गर्ग नाम छनि हुनकर, तऽ ओ एखनो छैहे। तऽ एते चीजके अंतराल देखै छियै कि एहि गणितके आधार पर जे छै, पंचांगमे कयल गेल गणितके आधार पर जे हम आइ तक भविष्यवाणी केलियै तऽ ठीक छै, तऽ हमरा सूक्ष्म गणना करैके आवश्यकता नहि पड़ल। जी, जेना आब शिवरात्रि सेहो जे छै से नजदीक आबि चुकल छै, कही तऽ जे बड़ा धूमधामके साथ ई शिवरात्रि मनाओल जाइ छै, एहि बेरमे केहन संयोग बनि रहल छै? पहिले तऽ शिवरात्रि की छै से बुझनाइ बहुत जरूरी छै। शिवरात्रि बृहस्पति संहितामे बतबै छै कि पहिल बेर जे एहि पृथ्वी पर शिवलिंग के उत्पत्ति भेल रहे ओ शिवरात्रि के दिन ही भेल रहे। फाल्गुन कृष्ण पक्ष के त्रयोदशी विधा चतुर्दशी में भेल रहे। तऽ शिवरात्रि और शिव जी के विवाह भी त्रयोदशी तिथि के भेल छै, तऽ लोक एकरा अखन तक जे जानै छै से विवाह के नाम से महोत्सव कहि कऽ, महामहोत्सव कहि कऽ जानै छै। लेकिन वास्तविक में की छै तऽ विष्णु भगवान क्षीर सागर में विश्राम करैत रहथिन, हुनका नाभि से कमल के रूप में जे छै से ऊपर ब्रह्मा जी के उत्पत्ति भेलनि। उत्पत्ति भेलनि तऽ हम बड़का हम बड़का कहि कऽ युद्ध भऽ गेलनि हुनका दुनू गोड़ा के बीच में, बहुत दिन तक चललै। हुनका दुनू गोड़ा के जतऽ युद्ध होइत रहै ओहि बीचे में एकटा अग्नि तत्व जकाँ जे छै से अग्नि प्रज्वलित स्तंभ बनि गेलै। स्तंभ बनि गेलै तऽ एहि पार से नहि ब्रह्मा जी देखाथिन, ने ओहि पार से ब्रह्मा जी के विष्णु जी देखाथिन, एहन स्तंभ बनि गेलै। तऽ बादमे दुनू गोटा कहलकै जे चल भाई युद्धमे बाधक भऽ गेल तऽ ई स्तम्भ है की, एकरा पता कर। तऽ ब्रह्मा जी के कहलखिन जे अपने ऊपर देखू आ हम पताल लोक देखै छी जे ई आयलक कतऽ से। विष्णु जी पताल लोक देखलखिन, ब्रह्मा जी आकाश लोक तक देखलखिन, कतौ आर पार ब्रह्मो जी नहि पेलखिन। आ विष्णु जी पताल लोकमे कतऽ से आयल छै ओ स्तम्भ, अग्नि जकाँ स्तम्भ, तऽ हुनको पता ओ नहि पेलखिन। तऽ ब्रह्मा जी झूठ बाजि देलखिन कि हम पता कयलहुँ हँ जे हम बुझि गेली कतऽ से आयल छै। विष्णु भगवान कहलखिन जे नहि, हम तऽ नहि बुझि पेली जे कतऽ छै, एकर तऽ कतौ ओरे अन्त नहि बुझाइ छै। तहने जे छै से महादेव शिवजी प्रकट भेलखिन हँ आओर कहलखिन हँ कि हे सत्य बचना नारायण, आइ से अहाँ सत्यनारायण भऽ गेली। सत्यनारायण भगवानके नाम ओहिठाम विष्णु भगवानके सत्यनारायण पड़लनि हँ, जे ओ सत्य बजलखिन आओर ब्रह्मा जी झूठ बजलखिन हँ, ताहि दुआरे हुनकर पूजा जे छै से वर्जित भऽ गेलै। आओर ओ जाहि स्थानपर ओ स्तम्भ प्रकट भेल रहै ओ अरुणाचल प्रदेशमे आइयो महादेवके रूपमे ओ शिवलिंग अवस्थित छथिन। जी, एहि बेरमे केहन संयोग बनि रहल छै? हँ, शिवरात्रि के संयोग तऽ विवाह महामहोत्सव छै आओर त्रयोदशी तिथि पूर्ण से व्याप्त छै, विवाह के लगन भी छै, ताहि दुआरे ई एहि बेर नीक संयोग छै। आओर शिवरात्रिमे एकर कथा छै संयोग जे अपने पुछलहुँ, तऽ एकटा ई शिव पुराणसँ लेलहुँ। एहिसँ पूर्व जे कथा कहलहुँ ओ बृहस्पति संहितासँ कहलहुँ कि शिवलिंगके उत्पत्ति जे छै से त्रयोदशी विधा चतुर्दशीमे उत्पत्ति भेलनि स्तंभ के रूप में, और वो पहिल शिवलिंग के रूप में उत्पत्ति भेल। कहल जाइ छै जे विवाह, जेनाकि सीता जी के जे विवाह पंचमी दिन जे विवाह भेल छनि ओहि दिनमे बेटीके विवाह नहि करबाक लेल कहल जाइ छै। मिथिलामे शिवरात्रि दिनमे कहल जाइ छै जे विवाह नहि करबाक लेल ओहि दिन विवाह, जेना शिव जी के आओर पार्वतीके विवाह भेल छनि ओहोके आधारसँ मनाओल जाइ छै। लेकिन किया फेर विवाह नहि करऽ चाहै छै? अब ई तऽ अपने के द्वारा हम मात्र ई सुनलहुँ हँ, कोनो विद्वत लोकसँ एहन हमरा प्रश्न नहि आयल। जाहि दिन भगवान के विवाह भेल छै ओहि दिन अगर लग्न नहियो छै तऽ विवाह के दिन बनि जाइ छै। ओहि दिन अहाँ विवाह करबै तऽ लग्ने बराबर के फल जे छै से प्राप्त होइ छै। लेकिन मिथिलामे हमसब रहै छी आओर मिथिला देशके परम्परा ई छै कि हमरा सबके ओहिठामसँ बेटीके विवाह भेलनि अगहन शुक्ल पञ्चमीके दिन विवाह, अगहन पञ्चमीके विवाह भेलनि आओर ओहि दिन जे छै से विवाह कयलासँ बेटी सब दिन दुखे कटल। तऽ हमरा अहाँके मिथिला अभिभावक तौरसँ घरमे कोनो व्रतके दिन, पाबनिके दिन ही अगर कोनो खटका लागि जाइए तऽ ओहि व्रतके हमसब जे छै से परित्याग कऽ दै छी लोकाचारसँ, चल भाइ ई दिन हमरा लेल नहि नीक रहल। तहिना जे बेटीके विवाह विवाह पञ्चमीमे भेलनि ओहि दिन दुख पायलासँ विवाह पञ्चमीके लोक जे छै से विवाहके विवाह पञ्चमीके बादे लोक विवाह करऽके शुरू करैए। विवाह पञ्चमीके दिन जे छै से मिथिला समाज वर्जित कऽ देने छै। शिवरात्रियोमे वएह? नहि, शिवरात्रिमे नहि छै, शिवरात्रिके बाद। शिवरात्रि जे छै से बसंत ऋतुमे पड़ि जाइ छै आओर माता पार्वतीके एहिठामसँ कोनो ओहन जमीनसँ जुड़ल कोनो कहानी भी नहि छनि, कोनो कथा भी नहि छनि, जाहिके कारण हमसब हुनका वर्जित करबै। बसंत ऋतु पड़लाके कारणसँ ओहि दिन? हँ, बसंत ऋतु पड़ि जाइ छै सरस्वती पूजाके उपरान्त ही। फिर भी पंडित लोक के जे गणना छनि, जे मान मूल्य मान्यता देने छथिन विवाहके, शिवरात्रि उपरान्त विवाहके दिन जे होइए से उत्तम होइए। जी, जेना शिवरात्रि व्रत अपना अपना आधारसँ आदमी सब बैसै छथिन, लेकिन एहिमे कोन प्रकार जे छै से व्रत बसबाक चाही यथार्थमे? हम ओकर कथा कहि दै छी अपनेके जे शिव पुराणसँ लेल गेल छै। एकटा व्याध रहथिन जे ओ जंगलमे घुमैत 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 भरि दिन उपवास रहि गेलखिन। हुनका कतहु कोनो शिकार नहि मिललनि। नहि मिललाके बाद ओ एक सरोवरके कातमे गेलखिन, एकटा बेलके वृक्ष रहै, नीचा जे छोट शिवलिंग रहै ओ झाँपल रहै पातसँ। तऽ ओ की कहलकै जे ओहिठाम जल पान केलकै आ कटिया हाथमे धयने रहै डाँड़मे, ओहिमे जल भरि लेलकै आओर धनुष बाण लऽ कऽ ओहि बेलके गाछीपर जे छै से ओ चढ़ि गेलै। ओहि झोँखड़ीमे बैसि कऽ आ ओहिठाम आबऽवला जानवर पानि पिअ लागी तऽ एतै रातिमे, ओहि जानवरके इन्तजार करऽ लगलखिन। तऽ रात्रिके पहिल प्रहर, जम्मा 8 प्रहर होइ छै, एक प्रहर 3 घंटाके होइ छै, जम्मा दिनके 4 प्रहर आओर रातिके 4 प्रहर। दिनके 4 प्रहर तऽ ओ भूखे घूमि कऽ शिकारके खोजऽ लेल भूखले रहि गेलै, किछु नहि खा पेलै, उपवास भऽ गेलै दिनमे। ओहिना रात्रिमे शिकारके लेल ओ बैसलखिन। बैसलखिन तऽ पहिल प्रहरमे एकटा हिरण अयलै, हरिण। हरिण अयलै जल पीबऽ लागी तऽ ओ बाणसँ जहिना तनलखिन हँ हरिणके मारऽ लागी तऽ एना हाथ ऊपर भेलासँ कटियाके जल आओर किछु बेलपत्र शिवजीके ऊपर खसि पड़लै। अचानक गिर गेलै। तऽ ओहिमे हरिण कहलकै कि तू नहि मार, हम बच्चाके लेल आयल छी जे हमर बच्चो सबसँ भेंट नहि कयने छी, हम जल पीबऽ लए अयलियै। तोरा अगर भूखले छै, व्याधके कहलकै जे तू अगर भूखले छै तऽ हम बच्चासँ भेंट कऽ कऽ फेर पुनः हम अबै छी, जे ई हमर वचन अइ, अगर हम नहि आयब तऽ हम एहि पापके भागी बनब। ओ हिरण चलि गेलै। हिरण गेलाके बाद ओकर पति जल पीबऽ लए अयलै, ओहो पी कऽ गेलै, अहिना वचन देलकै जे हमहूँ आयब, जे हमरा जाय दे, हम सब परिवारसँ भेंट कऽ आ तहन अबै छी। ई दुनू हरिण जब गेलै तऽ पति पत्नी बाल बच्चा सब, तऽ पत्नी कहलकै हम तऽ गेल छली तऽ ओहि व्याधसँ वचन दऽ के आयल छी कि हम तऽ अयबे करबो, तऽ हम जाइ छी। पति कहलकै नहि, मायके बिना तऽ बच्चा अनाथ भऽ जेतै, बाप नहियो रहतै तऽ चलतै, जे तोँ रह आ हम चलि जाइ छी, व्याधके हम कहबै जे हम आबि गेली। तऽ दुनू पति पत्नीमे खूब डिस्कस भेलै। तऽ बादमे बच्चो सब कहलकै ने हमहूँ चलै छी, जब उद्धार होयब तऽ सब आदमी मरि जायत। दोसर बेर जे व्याध पियाल रहै तऽ पहिल प्रहरमे पत्नी ओ पहिल हिरण आयल रहै, दोसर प्रहरमे दोसर हिरण आयल रहै, ओहूसँ जे छै से बेलपत्र आओर जल जे छै से महादेवपर चढ़ि गेलै। तेसर प्रहरमे अयलैए, जखने ओ बाण चललकै तऽ तेसर प्रहरके भी पूजा भऽ गेलै, जल आओर बेलपात ओहिपर से धनुषसँ लागि कऽ टूटि कऽ गिर गेलै। ओकर बुद्धि जे छै से चेंज भऽ गेलै महादेवके कृपासँ। तब ओ व्याध ओकरा कहै छै, ओ जब चारू हिरण एलैए तऽ ओ कहलकैए जे तू कहने छले हँ तऽ हमसब चारू बच्चा चलि एलियै जे अकेले की कला मरू, जे सब आदमी मरि जायत। तऽ कहलकै ना ना, तू जानवर छै, तोरामे एते ज्ञान हो, तू एते परोपकारी छै, हम तऽ मनुष्य भऽ के भी नहि जानि सकली कि परोपकार केहन होइ छै। तऽ ओहि शिव पुराणमे लिखै छथिन भगवान कि अचानक जल आओर बेलपत्र चढ़ि गेलासँ अगर आदमीके सद्बुद्धि ठीक बुद्धि जे अइ से ठीक भऽ सकैए, तऽ जे जानिके आठो प्रहर पूजा करत भगवान ओकर सुख समृद्धिके रास्ता खोलि दै छथिन। जे कोनो भी व्यक्ति शिव जीके पूजा कऽ कऽ विवाह महोत्सव, हालांकि शिव पूजन के पार्थिव शिव पूजन करऽ के विधान नहि छै ओहि दिन, जे शिवलिंग छै या नर्मदेश्वर के शिवलिंग पर रुद्राभिषेक कऽ कऽ जे महादेव के आठो प्रहर के जल बेलपत्र अर्पित करैया, नैवेद्य इत्यादि भोग लगा कऽ गीत अर्चना कऽ कऽ जे जागरण पूर्वक भगवान के भक्ति करैया, ओकरा घर में सुख समृद्धि के विकास होइया, कलह दरिद्रता सदा के लेल दूर भऽ जाइया। एहिमे जेनाकि शिवरात्रिमे कतेक आदमी निराहार बैस जाइ छथिन, पूर्ण रूपसँ जागरण कऽ लै छथिन, कतेक आदमी रातिमे फल फूल खा लै छथिन, कतेक आदमी अन्न खाइ छथिन, ई मिथिलामे तऽ कोन केलासँ नीक भऽ सकै? देखियौ, सबसँ उत्तम छै तऽ निराहार। अगर अहाँ निराहार नहि रहि सकै छी तऽ अल्पाहार करू, अल्प किछु लऽ कऽ व्रत करू। आ जिनका पेट भरि खायके ओ फलाहार के व्रत, फल फूल जे छै से भरि पेट खा कऽ अपन करै छथिन। तीनू व्रत कहै छै, लेकिन सबसे उत्तम निराहार व्रत जे छै से उत्तम मान। जेना मंत्रके कोनो जपे करै छियै तऽ जपके विधान छै जे मुँह बन्द कऽ कऽ, आँखि मुँह बन्द कऽ कऽ अंतर ध्यानसँ मनसँ जे मंत्रके उच्चारण करै छथिन, जे मुँह खोलि कऽ नहि पढ़ै छथिन, नहि बाजि कऽ, ओ एक नम्बर उत्तम मानल जाइ मानल जाइ छै। जे धीरे धीरे लोल पटपटा कऽ जीव भीतरमे ऐढ़ कऽ जप करै छथिन, ई मध्यम कहल जाइ छै। जी, कोन एहि बेरमे राशिके लेल संयोग मतलब नीक छै? राशियो मतलब कोन राशिके संयोग नीक रहतै शिवरात्रिके प्रभावसँ? जी, शिवरात्रि तऽ व्रत छै, कल्याणके लेल करै छथि पूजा, और महादेवके पूजा सबके लेल कल्याणकारी होइए, एहिमे राशि मैटर नहि रखै। लेकिन फाल्गुन में केहन? हाँ, फाल्गुन के हिसाब जे छै, फाल्गुन में मकर कुंभ राशि वाला के लेल कनिक अकारक समय रहतै, आर्थिक उतार चढ़ाव सेहो हेतै। सबसे उत्तम मानय वाला कोन राशि? हाँ, सबसे उत्तम जे छै से अहाँके मेघ, कन्या, तुला, ई राशि सब, तुला, मीन, एकर बढ़िया रहतै। जी, की संदेश अपने देबऽ चाहबै कार्यक्रम में अंत में? हम एहि कार्यक्रम के अंत में यह कह जायब कि जे राजनीति अवस्था के जे प्रश्न पूछलहुँ हँ, ई पूर्व भाद्र मास में लागल चंद्र ग्रहण और फाल्गुन मास के पूर्णिमा तिथि के जे चंद्र ग्रहण लागऽ जा रहल छै, उ चंद्र ग्रहण एहि चुनाव के लेल सबसे बड़ा बाधक साबित भऽ रहल छै। जी। हाँ, और ई चुनाव नहि होबय देतै तेकर फिर से अपने के प्रबल संभावना छै। सुशीला कार्की जे के नेतृत्व में ई चुनाव फाल्गुन 21 गते के संभव नहीं भए पेतै, ग्रह गोचर के अवस्था, प्राकृतिक आपदा के कारण। आओर अन्तिम सन्देश इएह छै कि देशमे शान्ति सुरक्षा कायम रहे, जनहितमे लोकके सदमार्गके विकास होय, जानकी जी सबके बुद्धि देथिन जे अन्धकार से प्रकाशके तरफ आबथि आओर जे छै से अपन जीविकोपार्जन सुसज्जित ढङ्गसँ आरामसँ करैत। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। सुनू जे शिवरात्रिके पूर्ण रूपसँ कही तऽ कथे ओ कहि देलथि हँ कि जे कोना शुरुआत भेल छै शिव व्रत, आओर एहिमे जे अखन हमसब विशेष जे अखन बातचीत केलहुँ हेँ जे राजनीतिक अवस्थाके बारेमे, चुनावके बारेमे, किएक तऽ सब गोटाके अखन ध्यान अछि चुनावेपर, अपना अपना ठामसँ जे छै से अवलोकन कऽ रहल छथिन, अनुभव कऽ रहल छथिन, देख रहल छथिन। ओहि प्रकार एकटा ज्योतिषाचार्यके अनुसारसँ जे कोन हिसाबसँ अखन हुनकर अङ्कगणित कहि रहल छै, तऽ हुनकर कहब भेलनि जे ई चुनाव जे छै से नहि हेतै, चैत्र तक नहि हेतै। आब देखियौ जे एहि बेरमे एकटा ई चीज भऽ गेल धर्मशास्त्रके अनुसारसँ आ एकटा जे अखन पोलिटिक्सके एहिमे की मतलब होइ छै, लेकिन अगर नहि चुनाव भऽ गेलै अगर समयमे तऽ कतहु ने कतहु जाकऽ जे छै से एहिमे धर्म प्रति सेहो जे छै से ज्योतिषाचार्य प्रति प्रश्न उठि सकैत। आब देखू समय अखन बाँकी छै, अखनके लेल विदा लेब, नमस्कार।